फुलहसनिया दियो 5 बेर। लेकिन माय बेटी के जते तू करनी अथी कैली हन ने, बाद में तू जे छै से पछतै है। बुढ़िया के तऽ लास्ट हम छेबे नहि करलै। बुढ़िए के नहि छै तऽ बेटी के कोन छै? एक महीना की कहै छै साथे छै, अङ्गने अङ्गने लोकके भेल फूलै छै। जब माइए के लाज छै तऽ बेटी कोन गतरमे, कोन अथीमे अंगमे लाज हेतै? एको दिन देह एना सुनू ने भौजी। कथी कहै छियै? हम आबै छी कनी। हँ, जाउ ने, टहल मारि आबू ने। ए, अलियै एहिठिना तऽ टहल नहि मारबै तऽ कियाकि ससुरारिमे टहल ससुरारिमे मारबै। तऽ बना कऽ खाय लए पड़ैया, तऽ नैहरामे दीपले दीपल बनैया तऽ सटले सटले खाइ छियै। एना किया टेटल बोलै छियै? जब तक नैहरामे छियै तब तक ने घुमबै आजादी ओहो, से। अब जिंदगी भर कुमारे रहती तऽ नैहरे मगर नहि रहती। कथी लए बियाह करलियै? कथी लए केकरा सएह से मुँह करलियै? लगेनाइए बेकार छै। बुढ़िया कने गेलै हमर माय। बुढ़िया एहिसँ बढ़िया माय सब। माय बेटी दुनू तऽ एके रकम छियै दुनू। माय दूटा बेटी से कथी दूटा छियै? चिपकन नहि छै। हे दुनू देखियौ, नहि हमरा छियै। जे बोलै छियै बोलै छै, हमर मायके एना उल्टा सीधा अगर नहि अहाँ बोलू। इंसान रहतियै ने तऽ मायके की कहै छै दुख देल नहि हेती, समझलियै? दुख दै लए तब हमर कथी करै माय छी? मतलब कि हमर माय कहबे ने करै छै बेटी के तू दुख दै ले माय माय एते घुट घुट के अंदर से रहैया ने घुटि कि घुटि माय के। मजबूर ये। कोई भी माय नहि छोड़ू सोचतै ने कि हमर बेटी हमर दुखी माय के बात छोड़ू, अहाँ ई सोचू ने जे हमर कपार पर आबि कऽ भार से बैठल छै। हँ, तऽ तऽ एना हमर कहू कपार ने। पर छेबे करलिए। कपार हमर पर कपार छेबे पर छेबे करलिए। हमर भाय ने आइ तक कुछो कहलकै से माय के नहि डाक देलक ये। किया हमर कथी? माय बाप नहि अरेजने छै? ओ हमर कथी माय भाय बाप नहि अरेजने नहि छै? हमर हमर घर वाला दीदगर दऽ कऽ दादा लोकनिया। घर वाला के, घर वाला के जन्मे के रखलियै रह पहिले से। ई कथी और जन्मे घर द्वार के तें देखै छियै ने, दौड़ नहि या दौड़ के नैहरा आबै छियै। हमरा मोल भोग कारण। होइ छै कि नहि होइ छै? मोले कारण दौड़ के आबै छियै बोले नैहरा। कारण दौड़ के आबै छियै। लोग चुप मुँह के लागै छै करनिया गबरनिया के। माय बेटी दुनू आबारे छै, कोनी चिपकन छै। मन तऽ करै छै छोड़ छाड़ि दी। आ हम छोड़ छाड़ि चाहे कुछ नहि आइ गेलै। हम एना जाइ छियै आराम से कलकै कुर्सी हन लगा कऽ आँय? बैठबै। ई जे छै से की कलकै हन? बेटी के लए आबै, सौंठा जे छै से सब माय ननैद भौजाइ एना करै छै, ओहन भौजाइ तिल बिछनी केहन छै, बाप रे बाप। कनिया कहलहुँ कि जे केने अथी लाउ तऽ खुरपी, देखिए बाड़ीमे जाकऽ जे छै से केना जे छै भले बैगन आर कते गो। अहाँ तऽ टहल मारि कऽ आबि गेलियै, आब बेटी गेलियै टहल टहल मारै लए। आब जेबै आ दू मुट्ठी एकदम खुरपी लऽ कऽ खुरुर खुरुर करबै, फेर दौगल अयबै। मैया के मैया, ई मौके की भऽ गेलै हन? लोक छै बेरनी काटि लेलकै। लोकके पंचायती करबै तऽ आबि तोरा गेलियै। बेटी के लऽ कऽ तोरा आगि पड़ैत रहै छौ। कथी हमरा हमरा कथी कियो नहि की छै तोरा के? हाँ? एना भिनसर में सुति उठलो ना कागा नहीं काउ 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 केलक हन जे भरि दिना हमरा लोकैत रहै छै, कुछो दिन नहि खराब छै भेलै। समझलियै ने? हमरा कुछो नहि छै। की भेलौ तोरा आइ जे आइ जे बेटी के तऽ एक डेढ़ महीना से राखने छियै कि अहाँके बेटी के हम नौकर छी कि अहाँके नौकर छी? सुन, हमर हाँ? बेटी छै तऽ तोरा के लग जे छै से जर बोखार तऽ लागै बेटी या तऽ बेटी के या तऽ कोन बना के कमा के दियौ बेटी के बना के हुड़त। तऽ कमा के नहि दै छै के जानवर? अहाँ दै छियै कमा के? तोहर बाप दै छौ कि तोहर माय हमर दै छौ, घर वाला भाय हमर दै छौ, घर के वाला दै छौ बता? हमर घर वाला आँय? हमर घर वाला नहि घर कमा के वाला देत कमा तऽ के दै भूखले छै, मरि आँय? जेबै। आगे केकर बाल बच्चा नहि छै से पर पर जे छै कमाइ छै तऽ हमर घर वाला, हमर ओहो। घर वाला कथी? तोहर घर वाला के बाप देलको ना जे छै से? आये आँय? के बेटी के बियाह नहि करै छै तऽ ससुराल मे रहै छै, के नैहरा मे करने रहै छै? तोरा बाप के तऽ उपाये नहि छौ भिख मंगा के। ओ हमर बाप के एते उपाय छै ने कि थूक लगा के तिलक देलक रहै हमर बाप। बज्जर के एते खसै तिलक उपाय के छै। नानी तैने तिलक देलकै, वएह तिलक पड़ै छै। होश करू। जतेक नहि देलको हाँ ने, सुनू जे ने, तोरे हमरा हमरा गुड़िया हमरा में सब में छै से ओतेक हमर जे छै से गाड़ी गेलै, ओहो हो। ओहो में ने पूर्ति पड़लै। अहाँ की करियै से एकदम भिख मंगा के जवाब छै निकालि के लए गेलियै ओ ओ कदीमा कंजूस छियै। बाप के भीख मंगा जो कदीमा छौ लत्ती फत्ती तकरा उपया छौ। होश करू ने अपन। हमर बाप के एहन बाप छै ने रे कि बाप। से ससुरारि मे गाल जे छै से एकदम एतेक रहै छै मौके। समझलियै? अगर एते डटे रहै लते रहता तऽ आओर ने की करिते रहै। खबरदार सो लाख रुपया ला। ले ने ये खुरपी, खुरपी ला, खुरपी ला करैत रहै छी। मैया रे मैया। तऽ हमरा रहले नहि जाइ छै, लेकिन हमर भौजाइ जे छै ने बिलाइ जकाँ किया कू कू करैत रहै छै। मैया गे, माय गे, एगे एने या कथी भेलो? किया कानैत रहै छी? दाइ की तऽ एक तऽ तू जे छै से कुमारसँ लऽ कऽ जे छै से हमरा कुआसँ तू मारबे केला। तोरा एते समझा देलियौ जे जे गलती कैलही कुमारमे से कैलही, लेकिन आब जे छै से तोरा एतेक धरफड़ बियाह कऽ देलियौ, आब तू सुधरि जो, लेकिन तू हाँ, सुधरैके नाम नहि लै छै। ताहि खातिर जे छै से मौगी हमरा आइ पुतोहु नहि छै, आइ ततेक हमरा जे छै से बुझियौ दियादनियो सब बदतर रहैए, हरदम आबि कऽ थोड़ी गारि जानै दैत छै रहैए। ओते भेद हमरा बारेमे तू जब जानै छी माय भए कऽ, तऽ अगर एते तोरा नहि सहै लए पड़तियौ तऽ हमरा किए ने ओकरासँ बियाह करि देली? सुन आँय? मौगी केना नहि जानै छै, सब तोरे तोरे जानै छै, लेकिन खुलि कऽ नहि बतबै छै। ओहो दिना गेलहुँ हन जेहा दूरा पर, आब की कहाँ जे छै से ओकरा ओहि मौगीसँ बात करै छलै कोयलापुर वालीसँ। हमरा आब उ सब की बात भेलै छोड़। नहि भेलै, ओ खोलि कऽ नहि बतबै छै। मौगी हमरा जे छै से हरदम तते मुँह हरदम ऐठैत रहै अखनी छै, हम अथी जे करैत जाइ छियौ रहै तऽ छै। हमरा की के उकटा भाँजी करलको यऽ। उ सब बात छोड़ि दही। अगर जब एते तोरा बुझाइ दै छौ, हमरा गजन करै छै, ई करै छै आ बेटी एहिठिना आबि कऽ बैठल छै, तऽ हम तोरा पहिलो कहलियौ, आबो कहै छियौ, हमरा ओ घरवला नहि पसन्द छै, नहि छै। खबरदार, जते तोरा कहै छियौ आब जे छै से दिलगरा के बेटा के तोरा कहै छौ रास्ता छोड़ै लए। हम तू नहि ओकरे छोड़बो। चक्कर हम नहि बुझै छियै। आँय, हम जे नहि दालि छोड़बो कतऽ ओकरा। गिरलै तऽ जे छै से घी कतऽ गिरलै तऽ दालिमे हम सब तोहर जानै छौ छर्रा बड़ा। अगर तऽ जे छै सब भला जानै बुरा छी ने। भला बुरा जे छै से पतिना देवता छी। हाँ। ओकरा जे छै से आब जे छै से अपना हर चीज देवता आ ई 4 दिन पर दौड़ दौड़ के जे छै से ससुरारि रे नीक लगैया तऽ साउस नहि नीक लगैया तऽ घरवला नहि हमरा नीक लगैया। कोई नहीं नीक लागे छै। हमरा ओ भूसना संगे किया ने बियाह कर देली? बज्जर हम देखी खसै। तोरा जे छै से हमे नाक टी कटबै लए करियौ एकर तोरा लाज लिहाज छौ? नाक आगे, टीका बढ़ियां ई से गाँव भेलै। कटैतौ, समझलही? आ ई गाँव भेलै आ देखी तऽ ई मुरली जे छै से कते दूर छै, एके दूगो खेत के ने ओहि कता हम ओ गाँव नहीं भेलै। कुछो जाने छै। बढ़िया से नाक टीक कटैतौ। देखिया हम कहियो न कहियो भूसना लए के भागि जेबो तब बुझिया। गई हाँ, आब की बजली? अब हम फैसला कर हम लेलियौ। तोड़ि कऽ राखि देबौ। बाप रे बाप, ओनाही ने जे छै से गुदुर गुदुर हुअ लगलै रहए तऽ सब साग भात मारि देलक रहए। कते कते जे छै से बाप जे छै से कुआसँ जाइ छलहुँ रेलमे कटै लए। बना कटि हाँ कऽ मरि तऽ, जो ने, तूहो कटि कऽ दुनू मरि माय जो। बेटी तऽ गुदुर गुदुर करै छै तऽ भागि जो ने छौड़ा लए के। हाँ, अहाँके पता है कि हमर भौजाई नहि जानै छै, सब कुछ जानै छै, बुझलियै ने? तऽ सब जानै छियै तऽ झोल लए लियौ, पीटू कनिया। गामे की गामे। लए लिअ? सब हम तऽ पीटू। दुनिया लोक तऽ सबटा अथिये करै छै, अहूँ डगरा हे, मिलिया अहाँ ओसा सनक दियौ, कुलक्ष्मी ओसा दियौ। माय रहतै ने तऽ अगिला रंग रंगबे ने करलक, पिछला रंग भट रंग। माय माइये एहन तऽ बेटी के अहाँ के माइये घाट के तऽ पानि चिकन तऽ पीने बेटी छियै? के। अहाँ के हमर के घाट के पानि हमर पीने माय हेबै? एहन छै ने कि एकटा से बियाह कर देलकनि तऽ राज करै छी। अहाँके अथी ओना छी, घाट अभागली छी। 10 घाट पानि पी कऽ तब एतऽ आयल 10 घाट छियै, के पानि बुझलियै? पी कऽ कुमारी सब ने खेलल पीयै। धुपल रहै छै जवानिया। मऊ के चलते तू हमरा जे छै से कतौ नहि। एक तऽ हमर बाप भाई के ओर से हमरा बापो आर के जे छै से कर में हमरा आब ने घिनेतो घिनेतो तऽ घिनेतो। तोर हम चाप चढ़ा के मारि हमरा देबौ। चाप चढ़ा के मारि ससुरारि दे। जाय के छौ। देखी। आब ओहि टटिया के जे पीछा छोड़। हम भाय पीछा नहीं छोड़बै। तू जे धरपड़ धरपड़ में बियाह जे करली ने, केना ने बियाह कोई करतौ ना रे? रहतो। हम नहीं जेबो ससुरारि, एहिठिना रहबो आ भूसना लए कऽ हमरा बियाह। कोन चीज दुनू माय गुदुर एक तऽ ओहि टुनकी बा के सोचे के चाही जे अपन बियाह कऽ लेबै, छौड़ी के पीछा नहि रखै देला। ओहो टुनकी सुनि बा के लिअ, सुनै छै, लागै हम भिड़ै दुनू छै तऽ मायजी के- बियाह नहि करै छै। हम आ एहि दुनू छौड़ी मायजी के के पीछा नाटक रहै छै। बहुत देख तोरा लेलियै। मीर समझ गेलियै? तू जे चलि कथी दुनू मायजी के हमर नाटक कन्या छै? कते नीक यऽ, आ ओते हरदम फोन करैत रहै छै जे ए, माय ए, की ना- कारण अइ बेटी के जे चलि दुनू जाइए? दुनू मायदी के नाटक बहुत देख लेलहुँ। अगर ज्यादा ताहि नाटक दुआरे करबै जतेक ने तोरा बैग ला के होइ छै। निकालि देब हम। ओतेक जे छै से कहैत रहै छै हमर तमाय जे माय की कारण छै हिनका बेटी के जे ई सबके कारण हमरा छै से तऽ पाछू खुलि कऽ पाछू कहि दही ने। अगर हमरा तू अपन कसम नहि कपार लगा कऽ खिएने रहती ने, आब तक हम ओ ससुरारिमे सबके कहि दैतियै जे हम भूसना से प्यार करै छी। तोरा हम जे छै से जे कोन ओकरा हौसला मारला ई से बात की हैत? चलबही। अहिना जबरदस्ती दुनूटा हमरा अथी क्रिया खिया खिया कऽ जबरदस्ती ओतऽ बियाह करि देली। हमर प्यारके नहि हमरा हमरा बच्चा जिंदगीमे फसला आबऽ लगल देली। तोरा प्यार में। आइ हमर पुतोह नहि छै, आइ जे जहिया से बियाह भेलै हन तहिया से चारिो दिन नैहरा में रहै छै। एहि टोला मोहल्ला में आओर के बेटी नहि छै। तोरा से पाँच पाँच के बियाह केलियो से बसले रसले एगो दूगो धिया पुता भेलै, और तोरा जे छै से की भेल छौ? की भेल छै तू जानै छी? दिमाग में की भऽ गेलौ? हमर बेमारी उएह भेल छै, भूसना के प्यार में हम पागल छी बस। एकर तऽ बुझै हाँ। छी बाप जे छै हम से हम अपन केकरो ना हकन काने कुछो काने जेहन करली से तेहन जय भऽ बाबू देवा। कनि अहाँ तऽ भऽ जाइ छी, अहाँ हमरे पर बरसैत रहै छै सके छोड़ी के तऽ हमे सिखै कथी बरसब? जब अहीं ने आगाँ शासन करली तऽ हमे कोन चीज करब? कनिया हाँ? कोइ माय बाप जे छै से बेटी के नहि कहै छै जब जे माय की एगो कहै छै से माय बेटी के रहै नहि छै सुधार सकलकै तऽ भौजाई के बात तऽ सुनू, खारे एगो चुन माय नियन रहै लागै छै छै तऽ जे बेटी के घर बिगाड़ै छै, लेकिन हमरा सनक माय छै, हम बेटी के घर बसबै छै और समझाबै छै। एना नहि कहै कहाँ छै। बसबै अगर ओहन छियै? रहितै तऽ ओकरे साथे भगा देतियै रहए, लेकिन ओकरा किया धरफड़ हम जे छै से तोरा साथे केलियै? धरफड़ो करलियै ने तऽ नहि भेल जे सोचलियै, जे दुख छोड़लियै ओ दुख लागले रहल, बुझलियै? बाप रे बाप, आब केना हमर दिन गुजर जेतै से नहि जे देखियौ, कहलहुँ अहाँके अहाँके बेटीके हम नाटक बहुत देख लेलहुँ। और हम अपन अहाँके बेटीके जे नाटक करैए ने तऽ हम अपन घरवलाके जे छै ने इज्जत मान मर्यादा कहियो नहि डुबैल देबै, समझि गेलियै? अहाँ पति छियै, अपन घरवलाके कुर्ती लाज लिहाज नहि करै छी। कनिया के मोबाइल लाउ। कथी करबै मोबाइल? लाउ ने, आब सब बात अहीँके कहि दौ। हमरा नहि कहबै तऽ हमरा नहि कहबै तऽ एना भाड़मे जेबै। मैया के मैया, इहो मौगी तऽ कोनो जे छै गलत नहि कहै छै। पुतहु छियै ने, आइ जे कोनो किछु हेतै तऽ कहतै फल्लाँके ननैद एना केलकै, लेकिन इहो तऽ नीके कहै छै। लेकिन हमर कुल हँसनिया हमर बेटी केहन भऽ गेलै, बियाह कऽ देलियै तैयो रास्ता लिअ से काट पकड़ू। जे छै से अथी भऽ गेलै। बाप रे बाप, हमरा किछो नहि फुरै। घर तऽ विनाश करलियै दुनू माय बेटी मिल के, इज्जत के ठेकाने नहि यऽ। हेलो। हाँ हेलो। हाँ भूषण बुआ। हाँ काकी। कहलहुँ कि सेकेंड हमरा घर पर आबू ने, हमरा बहुत जे छै से जरूरी छै। जानै छियै आइ हमर बेटो नहि छै, अहाँके तऽ चचो छै, देखते छियै तऽ नहि छै, हमर पुतोहुओ चलि गेलै हन नहिरा। कनि आउ ने, बहुत जरूरी छै। हमरा लगैए कि जे आब माथा लगैए उड़ल जाइए जी, केना दिन लगैए कि आँखि आर तर ऊपर भेल जाइए। केना आउ ने। से एते जल्दी की भए गेलै? बहु पता नहि की भऽ गेलै यौ, कने आउ जतेक जल्दी छै। अरे, रखै ठीके छी छै। हम। ठीक छै, आबै छी। आउ, फोन पर की बतायब, रखै छी। टुनकी बा टटी बा यौ। ओकरा ओकरा किन करबो बोला? जाउ, मोबाइल रखू। हम की करबै नहि करबै से सब बात तोरा फरिया कऽ कहि दियौ। फरिया के नहि कहबै ने। जो मोबाइल रख, समझे के जो। सब कुछ ठीके छै, अखन केना की भेलै? हँ काहे, की भेलै? बाप रे बाप, हमरा की हैत? बज्जर खसो तोरा जे छै से सबटा टुनकी बात ने लाज लिहाज होइके चाही। ए यौ, जब अहाँ हमरा बेटीके जिंदगी खराब करै छलियै कुमारमे जे रहै, आब तऽ तोरा अहाँके सोचैके चाही जे ओकरा बियाह भऽ गेलै, आब ओकरा जे छै से समझाबैके होइ छै। कैला ओकरा जिंदगी खराब करै अरे छी? सुनू, समझाबैके आ जिंदगी खराब करैके छै। जब हमरा सबके प्रेम करली दिल से है और हमरा सबके गलत काम करते, अहाँके लए कऽ बेटीके भागि जैतियै, अहाँके इज्जत पट्टी नहि पड़तियै, गाँव समाज पहिले खराब कहती कि ई नहि? बात जे कहलियै, भागे वला के जी पकड़ के छड़ लऽ कऽ जी पकड़ के काटि दै छै सब। वएह ने कहलियै, वएह सोचि कऽ ने कहलियै हैं? अहाँ केहन छियै? गाँवके जे छै से बेटी बहिन होइ छै, आँय? बेटी होइ छै, बहिन होइ छै। एगो बेटीके नहि रहै छै, सबके समाजके बेटी रहै छै। लेकिन अहाँ कते बड़ा जे छै भूल आ गलती करै अरे छियै। भूल गलती नहि करै छियै। जब अहाँके बेटी अहाँके सब कुछ कहलक तऽ अहाँ जबरदस्ती बियाह किया दोसर जगह करा देलियै? केना नहि बियाह करबै? अहूँके जे छै जेना अपना बेटीके बियाह कऽ देलियै, तेना अहूँ बियाह कऽ लेबै, कतहु घर बसा लेब, लेकिन हमरा बेटीके तऽ बसऽ दियौ। एना संसार नहि उजाड़ू। बेटी केना बसल दए देबै हम? बेटी, अहाँ बेटीसँ प्रेम करी, जबरदस्ती बसल दए देबै? प्रेम करी। देखियौ, हम अहाँ जोरे कहै छी जे एखन ओ किछो नहि गेलैए काकी, शादी करा दियौ हमरा दुनू आदमीके। अहाँके दिमाग सठिया गेल हँ? सुन, दुनिया दिमाग नहि सठिलैए। देखियौ, अहाँके बेटीसँ प्रेम केलहुँ, अहाँके हम पैर पकड़ै छी आ जे हमरा दुनू आदमी शादी करा दियौ। सुनू ने, हमरा गामसँ चलि जेबै, अहाँके बेटी भागि गेल। अहाँ ई बुझै छियै कतऽ भागि गेलियै? केतनो करै छै तऽ पापके घड़ा जे छै से हमरा बात- कतौ सात तले तोरीमे कऽ दैत होइ छै। एक चुटकी सिन्दूरके अहाँ कीमत समझै छियै? वैल्यू समझै छियै जे बियाहके की महत्व होइ छै? ठीक छै काकी, मानै छी वैल्यू छै। वैल्यूमे कमसँ कम प्यारो होना चाही ने। ओहि वैल्यूमे प्यारे नहि छै सिन्दूरमे, तऽ सिन्दूरके का एक चुटकी सिन्दूर कोनो वैल्यूए नहि। अखन अहाँके प्यारके भूत चढ़ल यऽ। गै, किछु भौजी दिनके के बाद कहीं सब मुँह प्यारके भूत सबटा हटि जेतौ। अहाँ एलियै? एलियै नहि, अहाँके मैं झूठ बोल कऽ बोले लगा, देखियौ दूगो ताना मारि रहल यऽ। अहाँके बजेलक यऽ? चुपचाप जे छै से एकरा जिंदगी से हटि जाय। तू हन हमर राजकुमार सनक जमाए के कला आँखिमे धूल दऽ रहल छी गे। काकी, हमरा जिंदगी से नहि हटि हटाउ। जेबै? नहि, जिंदगी हमरा एना कऽ काकी जोड़लियै रह जे जिंदगी से हटै खातिर? आँय? केना नहि हटबिही? अखनी हम फैसला कर सुनू लेलियो ने, बुझली ओते जे बात कहै छौ नहि से बढ़ाबू, कर। अहाँ सब- सुनू, लगमे छियै तैँ एते होइ छै। हम बेटीके विदारी कऽ दै छियै, हम ओकरा ससुरारिके दऽ अबै छियै। आ खबरदार, ओन्ने ओकरा ससुरारि अहाँ जा सकै छियै आ ने एकरा हम कहियो जे छै से आनबै। एना सुनी ने माय, ससुरारि के दही के हमरा पताल के दही कि गुफा में छुपा दे, लेकिन कहियो दूर नहीं कर सकै छी हमरा दुनू के। सही कहैया। तऽ कही, तोरा कहैके मतलब की करबी? कहै के मतलब कहै के मतलब अखनी जे इएह हम छै। एलियो ओकरा से मिलिए के लिए रह, समझली? जखन कानै रही, हमरा आरके फैसला कर लेलियै यऽ। हमरा आरके नहि अगर सही सलामत से एक दूसरे के मिलऽ देबही तऽ हमरा आरके भागि जेबो ओतऽसँ। ई बात तू करबही? हँ, हम एक इएह तऽ जे छै से नहि भागली हन से अखनी जे छै से अरे गुदुर गुदुर काकी, गुदुर सुनू ने। गुदुर सौंसे भऽ रहल हम छै। सोचै छियै जे इज्जत कनिटा बचल रहै। हम अहाँके एगो बढ़िआँ बात बतबै छी, हमरा दुनू आदमी बियाह करा दियौ, आशीर्वाद दए दियौ, हमरा घरसँ गामे छोड़ि कऽ चलि जेबै। और तऽ और नहि, नहि। ससुरारिमे कए बेर के गेलैया मिलै लए हमरा से। ई पहिले कहू। बुझली? आ ओहि जमाए के हम की करबै? ओहि घर के की करबै? जमाए के? सुनू, ओहि कहबै कि हमर बेटी भागि गेलै, अपने ओ जमाए छोड़ि देतै बक, एकरा। हम किया कहबै जे हमर बेटी भागि गेलै? अगर उ जमाए के हम कहियो से मानलियो यऽ जे हम जेबो जमाए लए? तू बाप के पाग रख ले बेटी। तोरा नहि, हम हम हाथ जोड़ के कहै छी, अगर एहन गलती नहि माय, हम तोहर टांग हाथ जोड़ै छियौ। हम ये देखी माय, जबरदस्ती हमर बियाह करेली कसम दिला कऽ, तेँ हम मजबूर रहियो तऽ कर लेलियो बियाह, लेकिन आब हम नहि, हम मजबूर छियो। हमरा कनिक कमसँ कम सोची हमर जिंदगीके बारेमे। जब ई बात छौ ने तऽ कान खोलि कऽ सुनि ले। तू एकरा चाहै छी आ ई जे छै से कथी पर एते कुदै छै? बापके जे छै से डीलर छै नौकरी, तऽ बाप पर कुदै छै। बाप पर जे बेटा कुदलकै ने, ओकरा कहियो आगे तरक्की नहि केलकै हँ? कुदतै। हमरा कोन आरके जे छै अपन से- अलग एगो जिंदगी बनेबै। ई बाप काम ने काज करै छै आ दुश्मन अनाज के छै। एकरा कथी छै एकरा पास? आइ ओकर डीलरे अथी लऽ कऽ छै। हे गै, ताहि लऽ कऽ तू कथी एकरा मे देखै छी से आँखि मानि जो। कुछो भऽ जेतै ने तऽ हम तोरा दुआरि पर नहि एबो। हम एकरे लए कऽ दुख है कि सुख है, हम काटि लेबै सारा जिंदगी। बस। हँ। दोबारा नहि अथी करबी। नहि। एगो कान खोलि कऽ सुनि लिअ। बोलू, बोलू। अहूँ जे कहि रहल छी अहाँ ने जेना एकरा बियाह के लिए, अहूँ बियाह कऽ लेतियै रहए तखन तऽ जे छै से कामे खतम रहै। अरे हमे केना बियाह कर लेतियै? नहि, ओ बियाह कर लेलकै, अहाँ बस। जबरदस्ती बियाह कर भए गेल ने सब मैदी के नाटक? और पांच आदमी बोला लिए ड्रामा और नाटक करबै, समझलिए ने? ताना केकरा मारै छै? कनिया, ताना हमरा मारै छै, हमर समाज घरवला। समाज नहि छियै। इएह इएह टुनकी बाटा टीबा छै, डीलर के बेटा। इएह एखने- छियै, हँ, इएह उजरका। छियै, इएह छियै। दुनू टा के चक्कर में जे छै नाक झोट कटि रहल छै, समझलिए ने? ठीक छै, दुनू कान खोलि कऽ सुनि लिअ। जतेक नरकके जिन्दगी अगर जियऽ चाहै छियै तऽ बस भऽ गेलै। माय बाप, हर माय बाप बाल बच्चाके लेल आगे तरक्कीके लेल आओर जिन्दगीके लेल माय सोचै छै, गे, लेकिन अहाँ नहि अगर सोचलियै। हमर खुशी चाहै छी, चाहै छी कि जे हमर बेटी आओर नरकमे नहि जिए, तऽ हमर खुशी वापस दए सही दे। गप कहैए। हाँ। अपने बेटीके बात विश्वास करू ने। बज्जर खसैतो रह। दुनू टा पति तऽ आदमी गाम के घिनष्टा कर देलकै। शरम नहि है? चुरुगर पानि में मरि के कुमारी में केना उड़ैर गेलियै रहे, भागि कोन गेलियै। गाम के छै? हाँ? तऽ की समझियौ जाने ने। गेलियै कोन ससुरारो गाम के घिनेलियै, नैरो घिनेलियै, आ तब फेर अथी करबै। अहाँके गाम में सब एहना बाजऽ नहि है की? चुपू, अहाँके शरमे नहि यऽ, सबके लाजे विचार नहि यऽ पति आदमी। ले चुछनरिया ले, जे जैसे कहै छै जेहने करली तेहन भरली। हम जेहन कलियै जे आइ हम ओतेक सुन्दर हमरा आरके राजकुमार तऽ एहन सनक बेटी रहतियै ने तऽ हमर माय सोचलियै रहए ने जे फेंक देतियै काटि के। ले लेके दही नहि गे। बाप रे, हम नहि सोचलियै रहए जे एहन हेतै। कोन भसौनिया कुल दागी वाली। राखू कनिया। हमे की राखब? नीचामे राखि दियै। केहन अहाँ छियै? केहन अहाँ छियै? अरे आप जेहने मानि अहाँ जाउ छी ने, तहने सब हम कथी लए छी। ना करै छी? अहाँ मैं गोस्सा कथी लै छी? आब कोनो फायदा छै? बज्जर खसे सबटा कतेक शौक कऽ केना केना कऽ तोरा हम बियाह केलियौ, सोचलियै एक बेर ई? पहिले कहू, एतेक धरफड़मे जे छै से ओहन हम सोना सोनाके बाड़ीके आ से जाकऽ जे छै से हम बेच कऽ तब कोल मुहीके बियाह केलियै, तब ई बला कहै छै। के कहलको रे बेचै लए? कते बड़ा अहाँ गलती बेटीके केलियै। बात मानतियै, धरफड़ेतियै नहि। जब धरफड़ेली तब ने बेटी सोना के कबाड़ी बना देलक। हमरा आरके चुप, हमरा अहाँ आरके लग नहि जाकऽ बेटी सोना से। बनतै? केहन सोना हमरा बनतै? आरके नहि बेटी। लिअ गे, ई सिनूर पर केना सिनूर केला है राजकुमार के देलहा जे छै से एहन जमे अहाँ हम आइ सिनूर तक देने रहै। हम आइ तक ओकर सिनूर नहि मानै छियौ, समझलही? हम आइ तक मानै छियै जे ई हमरा सिनूर भरलकै। ठीक छै, बैठ। हम एकरे बैठ। से मानै छियै, हम ओकरा बैठ, नहि मानै हमरा आरके माय बाप नहि रहै तुझा सोनिया। दियौ 5 बेर, लेकिन माय बेटी के जते तू करनी अथी है। कैली हन ने, बाद में तू जे छै से पछतै हैं। अरे आब छोड़ू ने, आब तऽ दिल्ली भए गेलै। आबो तऽ आशीर्वाद दियौ ने। बज्जर खसे, हम आशीर्वाद देबै? आशीर्वाद तऽ तेहन जमा के देलियै जे एहि भकन कानै छै। ले गोर लाग। हमरा की गोर लगै छै? गोर लाग। लग आ जाओ आ सुन लिअ कान खोलि कऽ, लेकिन जतेक अहाँ बापके डीलर यऽ, बापके नहि डीलर वाला नौकरी यऽ, बाप पर अहाँ कुदै छियै ने, लेकिन आगे जे छै से किछु हैत तऽ फेर कहब नहि। हम बाप पर बुझै नहि छियै। कुदतै। बाप के हड्डी पर कते दिन कबड्डी खेलबै? अपन हड्डी पर कबड्डी खेलबै तब ने कबड्डी बुझबै। खेलै छै, बुझलियै ने? अच्छा ठीक छै, तऽ सेहो देख लेबै। जाउ, लेकिन दोबारा नहि अइयै। बाप के हड्डी पर कबड्डी।